नमस्कार, टुडे समाचार में अपने सबके स्वागत है। हम सपना समाचार सुकरी। जसपा प्रदेश 2 के अध्यक्ष विजय यादव पद से राजीनामा देने मुख्य प्रशंसा। जनता समाजवादी पार्टी जसपा नेपाल के प्रदेश 2 के अध्यक्ष विजय यादव अध्यक्ष पद से राजीनामा देने छनि। जसपा प्रदेश 2 के जनकपुर धाम में समायोजन के लेल बैसार भ रहल समय यादव पद से राजीनामा देलनि। प्रदेश 2 के कृषि मंत्री समेत रहल यादव अध्यक्ष पद के लेल विवाद भ रहला से ओ अध्यक्ष पद से राजीनामा देने स्रोत के कहब रहल अछि। अहिना जसपा के प्रदेश 2 के मुख्य सचिव शंभू झा समेत अपन पद से राजीनामा देने छनि। ओ सामाजिक संचार मार्फत लिखैत पार्टी के साधारण सदस्यता से समेत राजीनामा देने बतौने छनि। त प्रादेशिक समिति के लेल समायोजन बैसार जनकपुर धाम में चलि रहल अछि। त बैसार में पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष उपेंद्र यादव के सेहो उपस्थिति देखल गेल अछि। उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री गजेंद्र बहादुर हमाल पद से देने राजीनामा स्वीकृत भेल अछि। प्रधानमंत्री देवा हमाल के राजीनामा स्वीकृत केने छनि। त प्रधान न्यायाधीश चोलेंद्र शमशेर राणा के कोटा से मंत्री नियुक्ति भेल कहैत विवाद में पड़लाक बाद हमाल आजू भिनसर प्रधानमंत्री देवा के अपन राजीनामा बुझौने छलनि। प्रधानमंत्री शेर बहादुर देवा मंत्री हमाल के राजीनामा स्वीकार केने छनि, सचिवालय जानकारी देलनि। मंत्री हमाल के राजीनामा प्रधानमंत्री देवा स्वीकार केने छै त सचिवालय के एक सदस्य कहलथि आब रिक्त मंत्रालय के सूचना राष्ट्रपति कार्यालय में पठाबत तैयारी भ रहल अछि। रिक्त रहल मंत्रालय प्रधानमंत्री देवा अपने राख ओ सचिवालय सदस्य के कहब रहल छनि। त आजू भिनसर प्रधानमंत्री देवा के पत्र बुझबैत हमाल कहलथि अपन चरित्र के हत्या कर लगलाक बाद राजीनामा देने जिकिर केलनि। हमाल अधिक समय से नेपाली कांग्रेस के राजनीति के क्रियाशील सेहो छलनि। ओ 2027 साल से कांग्रेस के विभिन्न पद में बैस क काज क चुकल छथि। जनकपुर के प्रसिद्ध शक्तिपीठ माता राजदेवी में एहि बेर सेहो 2 दिन खोइछ भराई कार्यक्रम होब आयोजक समिति जानकारी देलक अछि। प्राचीन मिथिला के राजा जनक के कुल देवी मानल गेल प्रसिद्ध शक्तिपीठ राजदेवी मंदिर में प्रत्येक वर्ष होइत आयल विशेष पूजा तथा अन्य कार्यक्रम सब एहि बेर सेहो निरंतरता देल गेल अछि। आयोजक महावीर युवा कमेटी के अध्यक्ष बलराम शाह के अनुसार खसी चढ़ाव कार्यक्रम के लेल प्रति खसी 200 रुपया कायम कयल गेल अछि। त जय अनुसार एहिसँ पहिनो सेहो यह टिकट के दाम तोकल गेल छल। गुठी संस्थान खसी चढ़ाव आ एहि के माथ बाफत लैत आयल प्रति खसी के दर 200 रुपया कायम केलक अछि। गुठी संस्थान बोकाबली के लेल आवश्यक पड़ल रसीद काट कार्य शुरू सेहो केलनि। माता राजदेवी के असोज 26 गते मंगल दिन से भव्य श्रृंगार कर कार्यक्रम रहल अछि। त पूजन विधि तथा तिथि अनुसार सप्तमी तिथि के दिन राजदेवी में भव्य श्रृंगार कयल जाइत अछि, जाहिमे सुरक्षा निकाय, राजनीतिक दल, धार्मिक संस्थान, मठ मंदिर के प्रतिनिधि सबके अधिक उपस्थिति समेत देखल जाइत अछि। कैलेंडर के अनुसार एहि बेर षष्ठी तिथि आ सप्तमी तिथि एके दिन पड़ल अछि। वएह तिथि में माता राजदेवी के भव्य श्रृंगार करबाक कार्यक्रम रहल अछि। हिंदू नेपाली सबके महान पावन वटा दशैं अंतर्गत नवरात्रि के आजू 4 दिन कुष्मांडा देवी के पूजा आराधना भ रहल अछि। कुष्मांडा देवी के शुभ कर्म आ शुरुआत करऽ के लेल कुष्मांडा देवी के पूजा कयल जाइत अछि। अपन छाती में त्रिविध ताप धारण कऽ के संसार के शीत प्रदान कर कुष्मांडा देवी के उत्पत्ति भेल ग्रंथ सब में उल्लेख कयल गेल अछि। ई देवी उष्ण रक्त समूह मानव, चरा चुनगी तथा शीत रक्त समूह माछ आ सांप लगायत के सारा प्रणाली के सृजना शक्ति भेल माता कहि कऽ शास्त्र सब में उल्लेख कयल गेल अछि। प्रतिपदा से पूर्णिमा धरि शक्ति स्वरूप में दुर्गा भवानी के शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंद माता, कात्यायनी, अहिना काल रात्रि, महागौरी आ बुद्धिदात्री के रूप में पूजा कयल गेला से दशैं पाबनि के दुर्गा पूजा के नाम में सेहो देखल जाइत अछि। सप्तरी के खड़क नगरपालिका 6 इंद्र चौतारी चौक में बस के टक्कर से मोटरसाइकिल में सवार एक गोटे महिला के मृत्यु भेल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत शनि दिन साँझ में दुर्घटना भेल अछि। पूर्व से आबि रहल प्र 2 0 1 0 0 1 प 0 3 3 4 नंबर के मोटरसाइकिल के वह दिशा से आबि रहल बा 3 ख 9 6 9 0 नंबर के बस टक्कर देने छल। टक्कर से मोटरसाइकिल में पाछा सवार रहल वह नगरपालिका 9 सरपा के 30 बरखक गुल्लू खातून के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में घायल भेल खातून के इलाज के लेल अस्पताल दिस लऽ जा रहल समय बाट में मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक माधव प्रसाद काफले जानकारी देने छनि। वह मोटरसाइकिल में सवार मोटरसाइकिल चालक मृतक के पति 32 बरखक कुदरूस आ बेटा 5 बरखक मोहम्मद समद घायल भेल अछि। एम्हर घायल ओ दुनू गोटे के इलाज के लेल अस्पताल में भर्ना कयल गेल अछि। तहिना बस आ चालक दोलखा के कालीन चौक गाउँपालिका 4 बनचरा रहनिहार 33 वर्षक नेत्र बहादुर थामी के नियंत्रण में लऽ कऽ अनुसंधान आगा बढ़ाओल गेल प्रहरी जानकारी देने छथि। लागू औषध सहित 12 प्रहरी 2 गोटे भारतीय नागरिक के हिरासत में लेने अछि। इलाका प्रहरी कार्यालय जीतपुर से चेक जांच में खटल प्रहरी टोली जीतपुर सिमरा उपमहानगरपालिका वार्ड नंबर 7 स्थित बजरंग पथलैया सड़क वीरगंज पथलैया सड़क खंड में वीरगंज से काठमांडू जा रहल ना 6 ख 6377 नंबर के यात्रु वाहक बस में चेक जांच केने क्रम में दुनू गोटे पकड़ायल अछि। डसना भीतर नुका कऽ आनल गेल लागू औषध सहित भारत बिहार पूर्वी चंपारण मोतिहारी सिसुआ रहनिहार 29 वर्षक मुन्ना कुमार आ 35 वर्षक मुनीलाल कुमार के प्रहरी हिरासत में लेने प्रहरी प्रवक्ता गौतम मिश्र जानकारी देने छनि। ओ सब डोसना में नुकौने डाइपे जाम 6 गोटा, फेनरागन 600 गोटा, नुफिन 600 गोटा बरामद केने प्रहरी प्रवक्ता मिश्र के कहब रहल अछि। प्रदेश 2 के गर्भवती सुतकेरी महिला आ बाल बालिका सबके आपातकालीन पोषण खाद्यान्न वितरण कयल गेल अछि। यूके एड तथा WHO के आर्थिक सहयोग में लाइफ नेपाल जनकपुर प्रदेश धनुषा सर्लाही जिला के गर्भवती सुतकेरी महिला आ बाल बालिका सबके आपातकालीन पोषण खाद्यान्न सहयोग केने अछि। कोरोना महामारी से उत्पन्न कुपोषण के अवस्था के मद्देनजर करैत दुनू जिला के 27,328 गर्भवती सुतकेरी आ 6 से लऽ कऽ 23 महीना के बाल बालिका सबके ई खाद्यान्न सामग्री वितरण कयल गेल लाइफ नेपाल के अध्यक्ष सुरेन्द्र ठाकुर जानकारी देने छनि। अध्यक्ष ठाकुर के अनुसार धनुषा के जनकनंदनी तथा बटेसर गाउँपालिका कमला नगरपालिका रहल अछि। तहिना सर्लाही के बलरा, चक्रघाटा, कोडैना, डोकैटा, हरिपुर आ कविलासी गाउँपालिका पालिका समेत ई सामग्री वितरण कयल गेल अछि। धनुषा के जनकनंदनी गाउँपालिका वार्ड नंबर 2 बलहा गोठ में शनि दिन ई कार्यक्रम के बीच गर्भवती सुतकेरी महिला आ बाल बालिका सबके आपातकालीन पोषण सामग्री वितरण कयल गेल अछि। वार्ड नंबर 2 के वडा अध्यक्ष भोगेंद्र पाठक के रोहबर में कयल गेल वितरण कार्यक्रम में लाइफ नेपाल के जीवन पुडा सैनी, हेली राय, श्री प्रसाद मंडल, प्रकाश शर्मा, WFP के पार्वती केसी लगायत के उपस्थिति देखल गेल छल। प्रहरी हिरासत में रहल थुनुवा के मृत्यु भेलाक बाद जिला प्रहरी कार्यालय सुनसरी परिसर तनावग्रस्त बनल अछि। पीड़ित के रिश्तेदार सहित अधिक संख्या में रहल भीड़ प्रहरी ऊपर आक्रमण केलाक बाद दुनू तरफी झड़प भेल अछि। ढुंगा मुंगा प्रहार भेलाक बाद प्रहरी प्रदर्शनकारी के लखेट लेल आधा दर्जन से अधिक आंसू गैस समेत प्रहार केने जानकारी देने अछि। झड़प में प्रहरी सहित 1 दर्जन से बेसी गोटे घायल भेल छनि। प्रदर्शनकारी पूर्व पश्चिम राजमार्ग में समेत अवरुद्ध केने तऽ ओ सब प्रहरी सुनियोजित रूप में थुना में रहल व्यक्ति के हत्या कऽ देने कहैत लाश अपना सब नहीं लेब जिक्र केलनि। जिला प्रहरी कार्यालय सुनसरी के प्रमुख संजय सिंह थापा सीसीटीवी कैमरा में स्पष्ट आत्महत्या देखल गेल कहलाक बाद प्रहरी ऊपर आपेक्ष लगेनाइ गलत रहल अछि हुनकर कहब अछि। ओ घटना अनुसंधान के क्रम में रहला से छानबीन होबऽ जिक्र केलनि। झड़प के क्रम में प्रहरी कार्यालय आ परिसर के संरचना में क्षति समेत पहुंचल अछि। कार्यालय आ इनरवा बाजार क्षेत्र में अधिक संख्या में प्रहरी परिचालन कयल गेल अछि। तऽ सुनसरी प्रहरी के अनुसार अभद्र व्यवहार मुद्दा में पकड़ायल भोथराहा 5 के मोहम्मद हकीम शाह अनुसंधान के क्रम में थोना में रहल छल। पीड़ित पक्ष कहलनि लड़का लड़की आपसी राजी से भागल विषय में राजनीतिक आनल गेल अछि। ओ सब लड़की के परिवार पक्ष लग गेल आ लड़का के अभद्र व्यवहार के मुद्दा लगौने में थोना में मृत्यु केना भेल आ ई अपने में एकटा सुनियोजित विषय भेल आरोप लगौने छनि। टुडे समाचार में आब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली स्थानीय बाजार में आइ सोना के दाम प्रति तोला 100 रुपया से बढ़ल अछि। नेपाल सुनसनी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ सोना के दाम बाजार में 100 रुपया से बढ़ल अछि। महासंघ के अनुसार आइ छापावाल सोना के दाम प्रति तोला 90,700 रुपया आ तेजाबी सोन के दाम प्रति तोला 90,050 रुपया कायम कयल गेल अछि। बीतल हफ्ता शुक्र दिन छापावाल सोना के दाम 90,600 रुपया आ तेजाबी सोन के दाम 90,150 रुपया कायम कयल गेल छल। तहिना सोन के मूल्य संगे आइ चांदी के दाम सेहो बढ़ल अछि। महासंघ आइ चांदी के दाम प्रति तोला 5 रुपया से बढ़ि कऽ 1175 रुपया में कारोबार भऽ रहल जानकारी देलनि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।